श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। गंगा के छली, गंगा के की महिमा छनि, छठम दिन के कथा ई अइ। एहिमे हम अपने सबके सुना रहल छी जे गंगा के छली, गंगा के की महिमा छनि, से अपने सुनू। एक देश में सागर राजा रहथिन। सागर राजा के दूटा पत्नी रहथिन। हुनकर एकटा जे रहथिन से वैदेवी रहनि आ एकटा सावस्नी रहथिन। दूटा पत्नी रहनि। वैदेवी के रहनि एकटा पुत्र असमंजस आ सावस्नी के एकोटा पुत्र नहि रहनि। ओ महादेव के बहुत प्रसन्न केलखिन तऽ एकटा पुत्र हुनका भेलनि। ओ पुत्र लोथ भऽ गेलखिन, नहि बजथिन नहि भुकथिन आ ओ लोथ रहथिन। एहि देख कऽ सावस्नी बहुत दुखी रहथिन, सागरो राजा बहुत दुखी रहथिन। महादेव लगमे गेलखिन, महादेव लग कनलखिन और बहुत कनलखिन। तऽ सागर राजा के कहलखिन महादेव, चलू ठीक छै, हम अबै छी। की केलखिन, लोथ बच्चा के अथी 52 60 खंड लगेलखिन, 160 टा खंड टुकड़ा कऽ देलखिन आ तौला में धऽ कऽ दीप जरा कऽ धऽ देलखिन। कनी दिन के बाद ओ 160 टा टुकड़ा जे रहनि से 160 टा पुत्र भऽ गेलनि सागर राजा के। बहुत सुन्दर, बहुत उमर, बहुत नीक भऽ गेलखिन 160 टा पुत्र हुनका। 160 टा पुत्र रहनि सगर राजा के। सगर राजा कहलखिन हम अश्वमेध यज्ञ करब। कहलखिन ठीक छै। यज्ञ आरम्भ भेल, अश्व छोड़ल गेल। जहन अश्वमेध यज्ञ के नाम इंद्र सुनले तऽ इंद्र तऽ बहुत दुष्ट छथिन जे कहीं जे यज्ञ कऽ लेत तऽ हमर इंद्रासन नहि छीन लेत। अश्व जे छोड़लखिन तऽ इंद्र की केलखिन, घोड़ा चोरा लेलखिन। ओ जे रहथिन अश्व के घोड़ा से चोरा लेलखिन आ चोरा कऽ भागऽ लगलखिन। हिनकर 160 पुत्र देखलखिन सगर राजा के, पाछा पाछा ओहो दौड़ऽ लगलखिन। दौड़ैत दौड़ैत की केलखिन इंद्र कपिल मुनि के आश्रम में, कपिल मुनि के आश्रम गंगा सागर जे ताहिठमन रहे कपिल मुनि के आश्रम, ओहिठमन आश्रम में बान्हि देलखिन घोड़ा के। जहन ई 160 पुत्र सगर राजा के दौड़ऽ लगलनि, देखलखिन कपिल मुनि के आश्रम में ओ घोड़ा बान्हल है। कपिल मुनि के चोर चोर कहलखिन। जहन कपिल मुनि के तपस्या में रहथिन, हुनकर ध्यान खुजलनि, हुनकर जे आगिसँ नयनसँ जे अग्नि निकलनि, हुनकर 160 पुत्र सगर राजा के जरि गेलखिन। जहन जरि गेलखिन ओहिठमन छाउर भऽ गेलखिन। छाउर भऽ गेलखिन तऽ सगर राजा के बड्ड दुख भेलनि जे देखू अकाल मृत्यु हमरा बच्चा सबके भऽ गेल, एकर केना ओ मुक्ति प्राप्त हैत, ओकर उपाय सोचब। सगर राजा बहुत ज्ञानी सबके बजेलथि। सब कहलखिन कि जे हिनकर उपाय तऽ गंगा धरती पे अती तहने किछु हेतनि। सगर राजा तपस्या करिते करिते मरि गेलखिन। सगर राजा के एकटा ओ जे पुत्र जे रहनि हिनकर सबके बेमातर भाई असमंजस, असमंजसो बहुत दिन तपस्या केलखिन लेकिन गंगा धरती पर नहि गेलखिन। असमंजस के पुत्र दिलीप भेलखिन। दिलीप के पुत्र भेलखिन असंभव। असंभव असंभव कते वर्ष तक तपस्या केलखिन लेकिन गंगा नहि एलखिन धरती पर। असंभव के पुत्र भेलनि भागीरथी। भागीरथी गंगा जे कहै छिन से भागीरथी भेलखिन। भागीरथ जहन भेलखिन, भागीरथ के पता चलल जे हमर सबके जे पितृ सब ये से अकाल मृत्यु मरल है, हुनकर सबके कल्याण के लेल गंगा के लाबऽ पड़तनि धरती पर। भागीरथ तपस्या करऽ लगलखिन। कतेक वर्ष बीत गेल तपस्या करैत करैत। तहन विष्णु भगवान प्रसन्न भेलखिन, कहलखिन तू की मांगै छै? कहलखिन कि हमरा गंगा धरती पर दिअ से हमरा सबटा 160 टा जे हमर कक्का सब मरल छथि हुनकर सबके उद्धार भऽ जेतनि। कहलखिन ठीक छै। की केलखिन, गंगा के धरती पर लाबऽ के लेल छोड़थिन एके बार गंगा के धरती पर तऽ धरती नहि सहन कऽ पेथिन। आब किनका कहन, हुनका गंगा के कनी काल धरती पर लेलखिन तऽ ब्रह्मा जी अपना कमंडल में धऽ लेलखिन। तकर बाद ब्रह्मा जी के कमंडल से हटलनि तऽ महादेव के बहुत तपस्या केलखिन तऽ महादेव जटा में अपना सबटा गंगा के समाहित कऽ लेलखिन। समाहित केला के बाद में आब तऽ भागीरथी समंजस में पड़ि गेलथि कि गंगा तऽ हमरा दिअ। कनी कनी कऽ कऽ गंगा के छोड़लखिन। गंगा जहन धरती पर एलखिन कि ततेक तेज हुनकर धारा रहनि, ततेक तेज धारा रहनि जे आगा आगा गंगा रहथिन आ पाछा पाछा आगा आगा भागीरथ रहथिन, पाछा पाछा गंगा रहथिन। जाइत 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 गेलखिन तऽ जाह्नवी मुनि के आश्रम सबटा दहा देलखिन। जाह्नवी मुनि कहलखिन ई गंगा की है, सबटा गंगा के पीब गेलखिन, पीब गेलखिन। आब तऽ भागीरथ के बड चिंता भेल जे बाप रे गंगा बुझाइ छै धरती पर नहि जेथिन, नहि तऽ गंगा पीबिए गेलखिन आ केना के धरती पर जेथिन। भागीरथ बड समस्या में रहथिन। फेर गंगा के भागीरथी की केलखिन, बहुत साहसी रहथिन भागीरथ, फेर तपस्या करऽ लगलखिन जाह्नवी मुनि के। जाह्नवी मुनि प्रसन्न भेलखिन, कहलखिन हम गंगा एहि शर्त पर देब जे आइ से ई बेटी हमर कहेती जाह्नवी गंगा एकटा हेतनि। कहलखिन ठीक छै। ओहिठमन से गंगा के छोड़लखिन। भागीरथ आगा आगा, गंगा पाछा पाछा। भागीरथ ओहिठमन दौड़ल दौड़ल जा रहल छथि जहाँ गंगा कपिल मुनिके आश्रम छनि, ताहिठमन जे हमर सबटा छाउरके दहा देथिन 160के, तब सब मुक्ति प्राप्त भऽ जेतनि हुनका। आगा आगा भागीरथ दौड़ै छथिन आ पाछा पाछा गंगा चलै छथिन। सब लोक जे रहथिन दोकान हाट बाजार वाला सब, सब तकरा सबके कहथिन कि हे हटि जाय जाउ, सुरसर धार अबैया, गंगा अबैया। तऽ सब लोक हुनका कहनि छोटी मोटी भागीरथ के छितनी कपार सेहो लबै छथि गंगा जी के धार। ई सब जे सब बनिया बकाल हटलखिन से हटलखिन आ नहि हटलखिन से दहि गेलखिन। आब गंगा के दौड़त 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 ओ चलि गेलखिन गंगा के लऽ कऽ कहाँ, कपिल मुनि के आश्रम। कपिल मुनि के आश्रम गेलखिन, हुनकर जतेक छाउर रहनि से सबटा गंगा दहा लेलखिन, दहा गेलखिन और हुनकर सबके मुक्ति प्राप्त भऽ गेलनि। भागीरथ जे रहथिन से बहुत प्रसन्न भेलखिन आ बहुत मोन खुश भेलनि हुनका। आ ओहि दिन की केलखिन जे ओहिठमन गंगा सागर जे अइ ओ गंगा सागर में जाकऽ मिल गेलखिन। तऽ सागर के बेटी सेहो कहाइ छथिन गंगा सागर। सागर सागर समुद्र जे भेलखिन से उहे गंगा भेलखिन आ ओ सागर में समाहित भऽ गेलखिन। आ भागीरथी गंगा सेहो पड़ल छनि हुनका, भागीरथी गंगा पड़ल छनि जे हरिद्वार से जे गंगा निकलै छनि से भागीरथी गंगा छथिन। जाह्नवी गंगा, भागीरथी गंगा आ सागर में मिल गेलखिन तऽ सागर भऽ गेलखिन गंगा सागर। ओहिठमन कपिल मुनि के आश्रम में जे जाइ छी अपने सब गंगा सागर नहायला से उहे गंगा सागर ये कपिल मुनि के आश्रम ओहिठमन रहनि। ई कहैत एहि वीडियो में एतबे ये। ई कथा केहन लागल, छठम दिन के कथा, एहि भागीरथ के कथा केहन लागल, गंगा के महिमा केहन लागल, अपने सबके नीक लागल है तऽ सब्सक्राइब करब, हमरा कमेंट करब। और दोसर कथा सेहो ये एहिमे, अथी गौरी के जन्म ये, कामदेव दहन ये। एहि वीडियो में एतबे ये। जय मिथिला, जय भोला बाबा।